रहब। पूरा चौक चौराहा सब खोज के चलि एलियै, लेकिन कतौ पता नहि चलि रहल है कन ई कतऽ जाके नुका रहल है कि चलि गेलै से नहि जानि। आय बुझब तऽ ई नेमहनमा कहाँ जाके जे है नुका रहल है से नहि जानि। आय ई कथी लए रुसलै फूललै से हमरा कोनो था पता नहि है का। जे लिए के से हमरा खोलि के कही तऽ ना, आ से नहि एलै। आय बुझाइयो ये मेहमान की भए गेल छलै खोजै लए यहाँ? आय के तू कतऽ गेल छलही? रे हम तऽ गाँव तरफ गेल रहियै खोजै लए। बुझी तू गाँव तरफ गेल छलही, हम चौक पर पूरा खोजि लेलियै। बुझियौ कहलियै नमनमा गेल हेतै कोन के पान तान खाय लए। हाँ हाँ। कतौ नहि पता चललो, चौको आर पर आ पुछलियै। हमरो कहाँ मिललै का? आय पूरा गाँव मोहल्ला से जे कोन कोन दरवाजा दूरा पर खोजि के एलियै, कतौ पुनः पता नहीं है का। कहलियै चौक पर गेल हेतै पान तान खाय लए, से नहि भेटलै। लोको आर से पुछलियै हमरा नमनमा के देखलियै? आय तऽ कोइ कहै नहि, हम एम्हर एबे नहि कयल। रे हमरा पता चल कि नमनमा रुसि के भगलै हन, तऽ कथी ले रुसि के भगलै से हमरा कहितै न खोलि कऽ। उएह तऽ हमरो समझ में नहीं आबै है। अतेक चीज देलियै आ जे रहितै से हम दितियै नहि। आँय? के ना? तऽ बजै के चाही ना। लेकिन एना जे जे बात है कान बेटा वाला के कतबो दऽ दै है कान बेटी वाला तऽ तैयो संतोष नहीं होइ है बेटा वाला से। मेहमान छियै। ये मेहमान छियै। मेहमान। तऽ बुढ़िया आ बुढ़ी भाई के खोजिते रहि जेतै, हम थोड़े मिलबै। आ किया नमहान रुसल छै सेहो ने पूछैए हमरा। आ खोजैत रहने तू थोड़े हम मिलबै। भोरे से कनते कनते हमर राति फूल गेल, लेकिन माय बाबू कतऽ गेल से नहीं जान, केकरो कोई अंगना में नहीं है। चल जाए है कन कखन बिदागरी हेतै से नहीं जान। देखियौ बुझा गे तू किया कानै छै? आँय, गे तू कहला कोन छी गे? कतऽ गेल छली माय तू सब? गे हम सब तऽ नेमहनमा खोज लए गेल छलियै का। आँय कतऽ नहि जे भोरे भोरे जे रुस फूल कहाँ से कहाँ चलि गेलै से कतौ नहि मिललै हमरा। नहीं मिलल कोन? नहीं बाबू, पूरा चौक पर से एलहुँ हम, पूरा गाँव में खोज के एलियै हन, कतौ नहि मिललै नेमहनमा। हम अकेले घर में छलियै, कोई नहीं। तोरा तऽ कहि के गेल छलियै ना, कहि के गेल छलियै ना नेमहनमा के खोजने आबै छियौ। आँय, आ तू बाहर में आबि के कानै छै। कतेक नीक से बियाह शादी राति में भेलै आ कहलियै जे जे दिन में जे है नीक से जगह बिदागरी कऽ देबै, आ से कथी ने कथी भेलै आ मुँह फुला कऽ भिनसर जे नहि भऽ गेलै। खेलकै नहि पिलकै आ सोझे मुँह फुलेने रहतै। बुझियौ मुँह तऽ फुलेला से हेतै। आब की दिक्कत भेलै राति में की नहि भेलै से कहितै ने खोलि कऽ, आइ कि मुँह फुला कऽ भागि जेतै। आब ये से कहाँ बुढ़िया। गेलै से कोनो था पता नहि। गे आँय गे घर आर में तकली ही तू नीक से? ए हम घर अंगना निहाइत रहै छी का। आँय घर में हम किया खोजबै? आ मेहमान जाय के कथी में नुका हेतै? की कथी में नुका रहतै? दाइ। हाँ बाबू। कहलिया तोरा कुछ कहनियो छला ने मनमा? कुछो नहीं कहलखिन, कहाँ कुछो कहने छथिन। तू कुछ कहली ने मनमा के चोटा हलगा? नहीं, हम तो बजबो नहीं केलिए हुनका से कुछो। बुझी आँय बिन बात के ने मनमा हमरा सबके पेरने है तहन एहन कहू घिनौना ने मनमा भेलै। अब कतऽ घुसिया गेलै आँय जे कोनो था पता नहीं, की करू की नहीं से हमरा कुछ नहीं फुरा रहल है, कुछ नहीं फुराई है। आँय शुभ शुभ के बियाह भेलै आ शुभ शुभ के भीतर बिदागरी भऽ जैतै। आ से देखियौ नटंगी बदलकै ने नटंगी भोरे भोरे। नटंगी करतौ नहीं, करतौ नहीं। ये देखियौ ना घर सब में कतौ घुसिया फांस में रहतै। फंसा देलक हमरा सारू, फांस में फंसा देलक। आँय। जब एहि तरह के छलै बात तऽ हमरा कथी लए हमरा बेटी से विवाह करा देलक? कथी लए करा देलक गे? तू बड कहै छली हमर जीजा बढ़िया है, जीजा बढ़िया है, बहिने ये लके उगता है तऽ दिल में लोग घुसि कऽ देखै है, दिल में घुसि कऽ देखै का। कतेको के मेहमान देखै, लेकिन हमरा संगे मेहमान नहीं पूरा टोल में है का। हमरा सबके मेहमान नहीं है का, एक नंबर घिनौना खानदान के है। गे जल्दी से जॉब खोज के दे ना, टेंट वाला खोजे है का। सब हमरे कहैया का, सब हम ही काज कऽ दिए। आ ई घर में बैठल बैठल खेतै। ये तो मेहमानमा पेरने है कन हमरा। ये देखियौ देखियौ एगो बराती अखन तक सुतले है कोना में। आँय गे के है गे? बराती वाला गाड़ी कखनी राति में गेलै से अखन तक बराती सुतले है, देखियौ तऽ। बुझा हाय हाय के छी यौ के छियै हाय के छी उठू ने यौ हाय गाड़ी चलि गेल यौ बुझियौ बराती वाला गाड़ी भिनसरे गेलै सब आदमी के लऽ कऽ आ ई बेचारा छूटि गेलै बुझियौ उघारि के देखी तऽ उघार यौ सरकार यौ उठू ने यौ यौ बराती वाला गाड़ी चलि गेलै देखियौ जा देखियौ ये ई बुझौ तऽ मनमे घुसियाल है अहिरो बा यौ यौ केहन पतिदा छी अहाँ आँय हई निकाल देला आँय कोनो मे घुसियाल छियै का हे लिअ। हम कहाँ कहाँ नहि अहाँके खोजली करै छी अहाँ कहाँ कहाँ नहि खोजली लगे। ई पूरा कुर्सी टोल लाबै में- दिअ पूरा टोल में से खोज के हम से पूरा चौक पर से खोज के आयल हका आँय आ ई घर के दोग में छलै कोना में नुका बैसू बुझियौ बुझा यौ। फूले नहि है यौ ने फूले नहि भाई बुझा रहलै यार यौ की भेल कथी लए मुँह फूलेने छी अहाँ आयो हमरा केहन सबके- शुभ शुभ के बियाह शादी भेल राति में आय बैंड पाती लायल रहिए डीजे से बजैत रहे नचैत रही गबैत रही हैं? खिलखिला के रसगुल्ला खेलिए हमरा बेटी के माला पहिरलिए राति में जयमाला कर कर हमरा सबके कथी लए एते पेरने छी कथी लए पेरने छी यौ? किया मुँह फूलेने छियै कहाँ कहाँ नहि खोजलहुँ अहाँके गाछी बिरछी नहि खोजलहुँ कि चौक चौराहा नहि खोजलहुँ कतऽ कतऽ नहि खोजलहुँ यौ बिदागरी खातिर जे अब बिदागरी होतै तब बिदागरी होतै ओ यो कथी में कमी है से अहाँ रूसल छी आँय, भित्ता में साटे वाला भीती में साटे वाला हाँ है कथी हो है भीती में साटे वाला यो से बुझियौ ने स्टिकर लेथिन लेबै देवाल घड़ी लेबै कहू नहि दवाल गरी दे तऽ कथी जे हीरो मारि पीट होइ छै से भित्ता में साटे वाला बुझही ओ बुझही टीवी देखै छियै हाँ बुझियौ गे बड़का बड़का के घर में नहीं रहो कान दीवार में चिपके ई ढोर खा के नहीं पेनी तीत करे से वाला बात बोले नमनमा के ई टीवी ला रूसल है बुझलिए वहां से तो ये बात अहाँ खोल के कहने छलिए पहले कहने छलिए यौ ओना नहि ने देबै हाँ ओना नहीं देबै तऽ अहाँ रुसबै आँय बुझ से खियाल है जे रूसल ने सास ससुर देत टीवी निकाल के घिना देलक घिना देलू अहाँ लेकिन जे बात आ टीवी कहल रहे बात ही दहेज में जे हमरा देब आँय तो खाइतो घड़ी लोक कहै छै है हाँ। एकाएक कहलिए तऽ अहाँ एकाएक हम कतऽ से आनि के दिए आँय? एकाएक नहि कहब तऽ कथी कहब हमरा बाप का प्रॉपर्टी है यौ से ओहि के बेच के रुपैया आइ रुपैया के हम आनि दू आँय? हम से सब नहि बुझू प्रॉपर्टी रहे आ नहि रहे बात करे है बात करैया यो यो तऽ एक बार अहाँ कहबै आय इंतजाम कऽ कऽ लोक ने धरै है कोनो चीज के आँय? मान सब इंतजार नहि खोजै छै इंतजार जखने मोने तखने कहतै एते चीज देलू अपना बेटी के साठ रात देलू आँय हमरा देलू ककरा देलियै यौ अहें के ने हम अपना देलू बेटी के देलियै हम अपना बेटी के हम हमर जे बेटी आन भऽ गेल अहाँ। हे तें हम मांगै छी ज्यादा जे गुआ बात गिंजर करै नहि छी। करू बुझलियै बात करै छी एते खर्चा भेबे केलै तऽ टीवी आनि कऽ दऽ दियौ दऽ दियौ आनि कऽ गे गे तू सुन इधर की कहै छी कतऽ से हम ओते रुपैआ कतऽ से आनू अखन आँय? एकाएक के देतो कर्जो बिया जाउ ने चौका चौक पर है का दोकान ओकरा वाला जे की कहै ए, अथी के एना कर लोचना के बेटा खोलने है का अखन छोड़ अब जेबै आनै लए जब रुपैआ उठेबै तकर बाद जेबै आनै लए बाजार ओते में टाइम बीत जेतौ बिदागरी के बुझलिही हाँ ताहि दुआरे ओ अपना घर में नहि हो कन पुरनका टीवी हाँ हाँ जे अपना घर में देखै छी उएह टीवी दऽ दी ने उठा के आ हटा ठीक है तऽ ना कान कटा देतो हटा नेभान हाँ अखनी तऽ खरीदल पार नहीं लगतै तऽ ला घर देना में- तू आँय तू ला लबै छी लबै छी हम बाप रे बाप दाय हाँ बाबू गे गे की कहै छै तू की झखै छै हम तो सोच झखै तऽ हम छी टेंशन तो हमरा होय है के जे एकटा टीवी खातिर एना के लुका रहलखिन आय अगर बाय मिस्टेक हमरा जरा झगड़ा होते तो कहीं घर छोड़ के नहीं भाग जाब ओतऽ से चिंता में पड़ल छी हम अपने की कहियो तोरा की कहियो हमरा तऽ कुछ नहि समझ में आबि रहल है तऽ ई घिनौना नेमहनमा कतऽ से हमरा बेटी के कपार में सटायल चल से नहि जाय आलू है नमा ये लो टीवी दियौ लाइन में लगा देबै हाँ। आ बस एहिमे हीरो जे मारपीट करे लगतै बुझलियै जा अपन शौख जारि के तब दऽ रहली हन आँय दुनू प्राणी केहन चिकन जे हम रामायण महाभारत देखै छली आ से अहाँके हम दऽ रहली हन। ला, ई सब झाड़ै छी, ला बेटी के विदाई के तैयारी कर। दाय तैयार छै पूरा? हाँ माय। सामान ला ना, सामान सब निकाल ना, अखन लऽ जाओ नमहान। हाँ। एखन लऽ जाओ, फेर हेतै पाइ कौड़ी हेतै ने तऽ हम खरीद के हिनका देबै नबका वाला। ठीक छै, ठीक। तबे चलब। लिअ। बुझल? केना कहीं रुसलै है का? ई पाग ताग माला ताला सबटा खोलि खालि के फेंक कऽ भागि गेल छलै सभे। लऽ जाओ। सारा में पीछा नहि होइए का। लगे जल्दी से लाना। हल हलिया बुझियौ। आलू कपार पर उठा। लेबा के लेलक लेकिन घर के घिना देलक। दारू ओरिया का। पकड़ू ऊपर जल्दी के। ओरिया के पकड़ू। ठीक छै। पकड़ लिए? हाँ हाँ। भऽ जायत? हाँ, भऽ जेतै। चलो। बैग उठा ले, बैग उठा ले, चल दा चल। बुझिए। ये बेटी से मिल लेना गे। रुक जाओ। नीके से रहिया दाई, नीके से रहिया। चलू, ओरिया के चलू। सब सकाल जेबै ना। लामा, हम छोड़ दै छियै गाड़ी तक, लाओ ना, छोड़ दे। खाली लाओ। जाओ। चल। ओरिया के चढ़ा देबै। हाँ, ओरिया के चढ़ा देबै। जाओ। देखलियै संस्कार बाबू, आँय, एहन अमान के यहाँ देखने होबै? हूँ, केहन चिकन बियाह शादी नीक बेजा रातिमे भेलै आ बिहान भेलै, बिना कहने जे है रूस फिर कऽ कहाँ जून जाकऽ नुका रहलै। आँय, खोजैत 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 मन आजिर भऽ गेल। बादमे जे घरेमे से निकललै आ पुछलियै जे किया ने हमरा रूसल छी, तऽ कहलकै हमरा टी वी चाही भीतीमे साटे वाला। बुझियौ तऽ, आँय, एहनो सब बात होइ है? जे बात भऽ गेलै पहिले फाइनल, वएह बात ने लऽ के लऽ कऽ रहैके चाही कि बादमे कहतै हमरा टी वी या हमरा मोटरसाइकिल चाही। एहन बात नहि होइके चाही। जे गलती हमर नेमान केलखुन हन, ओहन गलती अपने सब नहि करब कि ससुरालमे जाकऽ मुँह फुला लेबै, जे मुँह फुलेबै तऽ सास ससुर हमरा देत कुछ आरो। एहन नहि होइके चाही। ओ बेचारा इंसान है, अपन दोसराके धन से धनैया नहि कहा जाइ है। बुझली कि नहि बुझली? अपन बलबूते पर जे कुछ करू तब इंसान भेली।